एगो कनी जे से जल्दी से देखियो ना, बाप रे बाप, एते जे से ओ लेट बाबू, भऽ कनी गेलै जल्दी हन। से देखियौ। अहाँ सब जे से आँय। बात तऽ समझबे नहि करै थोड़ा छियै। कनी जल्दी देखियौ। हमरा जे से बिदागरी के जे से लेट भऽ रहल यऽ, अहाँ सब जे से चाय खाउ, पानी पियू, कनिया। बुझलियै जे से कहियौ हुनका। बाप रे बाप, की कहै छथिन? एकटा बिदागरी में जे से लेडीज के तऽ झंझटे जे से एक नंबर जे से खराब रहै छै। जो पाहुन, बेटी के बिदागरी ओना नहि होइ छै, बैसू कुर्सी पर, आय दही रे। ए कनी कुर्सी लाउ जल्दी से। बाप रे, पैरो जे से हमरा दुखा गेल तखनी से, जे से चौक चौराहा धऽ कऽ जे से हमरा घुमैने है, जेना हम चौक चौराहा घुमने छी। गाम घुमा देलक जे कहियो आयब तऽ भूत लेब नहि। तू कनी अहाँ जे से लेडीज वाला जे से कनी जे विध व्यवहार है से करू, हमरा जे कते से कनी उगतेल छोड़ू। छी अहाँ। बाप रे बाप, हम जे से कनिया, बियाह केलहुँ ये सुनू, एते जे से सोगारा से जे से कहै बहू छी, के ई करब उ करब, जल्दी अहाँ से सब जे से कानू, नहि केने छी। विलम्ब नहि करू। कहूँ जे अभियो मोछ उगि जाय तऽ लड़का वाला छाँटि भगा देतै घर से। आ सुनत ना, ककरो जे बजेथिन नहि हाँ, तऽ लोक की कहतनि जे की एहन छलै जे चुपे चुपे बेटी के बियाह करतै। नहि बजाबे के है, चुपे चुपे विदागरी कऽ दू। हाँ, विलम्ब नहि करू। है की भेल अहाँ सबके? कथी गुदुर मुदुर करै छी? कनी जल्दी करू ना। नहि कुछो कहै ओ छियै। अहाँ कहाँ कुछ कहै छियै? कहै छियै पिता है कन्या महान हेतै किया। आ बेटी के बिदागरी छै ने, कनी लेट तऽ भइए जाइ छै। कते अहाँ बाप रे, बजै छी। एक रे पानि राति- दही ना। बाप रे, हम राति से जे से भोर भेलै, भोर से जे से साँझ भए जाइ छै, आब जे से की काल्हि बिदागरी करबै की? आँय, यौ, अहाँ बड ओगतायल छी। ओगतायब नहि तऽ की करब? की किछु होइया अहाँके की? आ बियाह केलहुँ या कुछ करही लेल ना, तऽ अहाँ हियाँ से छोड़ब तब ने किछु हेतै। तऽ कऽ ने दै छी, भरि राति लऽ कऽ पड़ले रहब। आब हम तऽ जायब तऽ कम से कम एक महीना तक हम तऽ केवाड़ नहि खोलब, कनी जल्दी तऽ अहाँ हमर छोड़ू। बाप रे बाबूजी। हाँ। जल्दी विदा कऽ कऽ हटाबो अपनो। हाँ। सबके झंझट कपार पर से हटत। कतेक झाँपि तोपि कऽ बियाह भेलै से तऽ बुझिते छथिन। बुझै छी। हाँ, ई हमरा बुझाइ नेमान गोसा गेलै हन। जल्दी से हटाबो। बाप रे बा, एकर सबके गुदुर मुदुर तऽ खतमे नहि होइ छै। अयो कनी जल्दी कहियौ ने। हाँ हाँ, लबै है, एते नहि पिता। लाबैया एक साँझ एक भोर से तऽ एतबे बात कहि रहल छी जे लाबैया लाबैया। बाबूजी ये देखियौ फेर काने लगलै। अच्छा चल, कोनो नहि, आनि लेब, आनि लेब। हे बाबू नहि छथि। जाबियै। अच्छा ये फेर आयब, हमहूँ तऽ दोसरे के घर मे छी ने। ओ बाबू, बस बस, नहि एते नहि आ कर। सुनू ने। उठा। सुनू, बौआ के तऽ अहाँ संगे विदाए करै छियै। हम नहि जेबै ये बाबूजी ये। अहाँ सुनू ने, बेटी के बियाह लोक किया करै छै से नहि बुझै छियै? कहतू ना। जा हे हे, नहि कन दाइ। देखै एहि दिन लए तऽ छलै हमरा सबके होइ छलै जे कखन हमरा सबके। हाँ हाँ। हँ। हे देखियौ हमर कनिया। हँ, चलू, आउ पाहुन, आउ। करेजा फाटि फाटि के कोना जाते ना। लिअ जाउ, लिअ। वाह। लिअ जाउ। अरे बुआ, जोर है, जाउ। हमरा जाउ। जे है से आ हे, एकटा शब्द नहि कानू, बुझि गेलियै? एहि दिन लए कतेक अथी पापड़ बेलऽ पड़ल से तऽ बुझिते छियै ने। चुपचाप से चलि जाउ, जाउ। चलू चलू चलू। बाप रे, हे हटाउ ना एकरा उम्हर के। एक तऽ एतेक देर के बाद जे है से बिदागरी भेल ये। हे कनिया, झंझट का तो भेलू। चलू, चाय चाय पी लै छी। हँ चलो। बाप रे बाप, भरोस नहि छलै। पूरा गौआ घरुआ सब कहै छलै चौरी के बियाह नहि हेतै, छलै कुमर सनक बर भेलै। हम कनि गाय देखने आबै छी ताले। हम चाय बनाबै छियनि। हँ, जल्दी। चलू चलू। बाप रे बाप, छुटकारा मिलल जे है से हमर ससुराल से। एक साँझ से जे है से कहै छल यो बिदागरी करै छी, लेकिन की करू, नहि कानली। आखिर माय बाबू से हम दूर होइ छी तऽ कानू ने। पहुँच गेली। बाप रे बाप, डाँड़ पीठी हमर तऽ एक भऽ गेल छै चलैत चलैत। बजर खसुआ एगो गाड़ियो छल, ओहो गाड़ी जे है से खराब भऽ गेलै। चलू है, अहाँ कहाँ जाइ छी? अहाँ उम्हरे बैसू ना। आब जे है से हमरा दुनू के अंदर जाय ना दिया। अरे आब तऽ जे है से लगातार एक महीना तक तऽ आब गेटे नहि खोलबै। आइ जे बंद करबै ने तऽ एक महीना बाद जे है से गेट खोलबै। दे मस्ती कखनो नहि। चलू, बाप रे बाप, आखिरकार जे है से पहुँच गेली। बैसू बैसू, एम्हरे बैसू। पहुँच तऽ गेली हँ। एकरा तऽ मुँह उघा मुँह देखाइयो किछु दै पड़ै है। हमरा पास तऽ किछु नहि लायल छी। पूछे लै छै की लेतै, तऽ कनि दऽ देबै। कनिया। कनिया बोलू ना। हम मुँह देखाय में तऽ कुछो नहि लैली हन, अहाँके कुछ लैके आ तऽ कहू। हमरा किछो नहीं लेके है। आँय, हमर कनिया तऽ बड़ा मानदान वाली है, कहैया कुछो नहि ले, तऽ ओनाहिते मुँह देखा देबै। अहाँ को मर्जी। आँय, ई तऽ आओर बढ़िया बात। हमरा तऽ शरम आबैया। चांद सनक बहु मिलल ये हमरा। देखिए छै की शरम, आब तऽ हम दुइये आदमी तऽ छेबे छियै घर में। अरे बाप रो, ई लड़का छै कि लड़की? एकरा तऽ मोछ छै। बाप रे, हे यौ, हमरा हमरा तऽ किया बोलै छियै? हमरा तऽ ठकि फूसि के हमरा तऽ जे है से एगो मर्दावा से बियाह करा देलक हन। तला हम कहली जे है से हमर बहू जे है से एते नीक यऽ, हमरा लड़की से बियाह भेल, हमरा तऽ मर्दावा से, ओ एकरा तऽ मोछ भेल छै। अरे बाप रे बाप, हम जाइ छी अखने। हे यौ, ओना हल्ला किया करै छी? लोक सब कथी कहती? लोग की कहते, तऽ हम जे है से मर्दावा के साथ रहू? बाप रे, हमरा जाय दिया। नहीं नहीं नहीं। ये नहीं। ये देखो, हे यौ, नहीं। मान जाब ने, आब तऽ अपने दुनू कोई के रहे के है का। अरे बाप रे बाप, हम जे है से अहाँ मोछ वाली कन्या के साथ हम रहू? हमरा जे है से सर समाज में हमरा जे है से इज्जत या कि नहीं? बाप रे, हम नहीं रहे वाला छी। ये नहीं। सुनू ना, कथी कहै छी अहाँ? ने अहाँ नहीं ककरो बतेबी तऽ कोई नहीं जानती। पार्लर ले जेबी ना हमरा, तऽ पार्लर में ले जाके मुँह ठीक करवा देबी, ठीक हो जेती। अरे, हम जे है से आके पार्लर लऽ के जाओ मोछ बनवावे ला, हमरा जे है से दिमाग नहीं है। अरे बाप रे बाप, हमरा जे है से ठकि फुसला के हमरा जे है से बियाह करवा देलक हन। अयो, अहाँ मरा मरा। बाप रे, अहाँ जे है से अहाँके बहिन या कि जे है से भाई, हमरा तऽ मोछ भेज, हमरा ठकि फुसला के जे है से हमरा एगो लड़का से बियाह करवा देलक। बाप रे बाप, हम जे है से की करू, हमरा समझ में नहीं आबै है। आँय, अहाँ सब जे है से पहिले देख लेलियै तऽ हम देखबै नहि तऽ ओकरा की करबै? बाप रे, हे अहाँ एम्हर आउ, एम्हर आउ। हमरा जे से एहन कन्या नहीं चाहिए। अरे बाप रे बाप, बाप रे, हमरा जे हे है यौ, से हम नहीं जाबी। ए, अहाँ केना नहि जेबै? अहाँके घसीट नहीं, के हम हम लऽ नहि जायब। जायब। अरे बाप रे बाप, ये तऽ जे से हमरा से बेसी ताकत है हमर बहू के। हे अहाँ चलू चलू चलू। नहीं, हम मर जेबै, नहीं जेबै घर हाँ, से। ए चलू ना, हमरा जे से एहन बहू नहीं चाही, मोछ वाली कन्या। बाप रे बाप। जनरेटर वाला के एकटा रुपया नहि दै के छै। नहीं। की केलकनि से बुझलखिन? हाँ। बरियाती खेलकै, आधा खेलकै, आधा नहि खेलकै, कुर्सी सबटा समेट लेलकै। समझ लेलकै। हाँ। हाँ। बुझाइ इज्जतो बेचवा लेत कह के। एकटा रुपया नहि दै के काज छनि, से कहि देलियनि हन। ठीक है। बुझलखिन? हाँ। आ हे, ओ जे लाल काकी छै तकरा कहि आबि हथिन जे गए बड़ दूसै छला, देखी ग हमरा बेटी के तऽ छेलक उमर सनक सैं भेल। आ उहो दूसै छलै। के? उ जे हो कथी कहे ओकर नाम, ई गुलचा। फुलचन में। हाँ। अच्छा, एगो गप कहत बाबूजी? हाँ। भरि गाँव में अपना पाहुन जकाँ कियो छै? नहीं नहीं। आ? कोई नहीं, ओकर जे पैर होते जे मुंहो नहीं होता। आ, बड बज आ टेंट वाला के पाइ नहि देबाक छै। हाँ। बुझि गेलखिन? हाँ। आ जे हेतै आ मत एगो तऽ भेल हाँ। जे निश्चिन्त भेलहुँ, कपार पर से टेंशन हटल। हाँ हाँ। बुझलखिन? लेकिन अभियो डट है। कथी डट? कहूँ जे देखते सुहाग रात में हाँ। तब कहूँ ले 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 भाग आबही। बकलेल छथि, नहि बुझै छथिन। अपना मिथिला में जे एक बेर जकरा से बियाह दै छै हाँ। तकरा राखऽ पड़तै, चाहे ओ जे रहै। हाँ, ठीक है। आ ई अपने कहै छथिन छोड़ि देतै, तऽ ओ मनसा तऽ छोड़िए देतै। केना छोड़ देते? हाँ। छोड़ देते तऽ चलू, मनसा बाप के रे छोड़ बाप, हमरा देबै जे हम। से एहन बहू नहीं चाही। हे अहाँ अपन जे है से बहू के रखू। हमरा बाप रे, हे, मनसा पागल भऽ गेलै। की भेलै, की भेलै? एहन मोछ वाली कन्या से हमरा बियाह करा देलियै की ये भेलै, हाँ? बाबूजी ये। आ, मोछ वाली कनिया तऽ टटीबा, तोरा पार्लर के पाइ नहि छह जे पार्लर में जाके ओकरा से अथी सब करा देबही? हे, हमरा जे से मोछ वाली कन्या के हम रोज जे से ओकरा सेविंग करावे ला लऽ जायब। रोज ओकरा हाँ? रोज नहि करना हमरा पड़ै जे से छै। मोछ वाली कन्या हमरा नहीं चाही। आब गप सुनो। हाँ। रोज नहि करऽ पड़ै छै, 6 तब? दिन पर, 5 दिन पर, एक दिन के जाय पड़ै हे छै। तऽ हाँ, कहीं लेडीज के मोछ भेलै हन, ई जे हमरा लगे छौड़ा आइ कऽ। अच्छा, एगो गप कहू, अहूँके भगवाने जन्मेलक, हाँ। ओकरो भगवाने देने छथिन हाँ, तऽ जिंदगी। की? जा तऽ आब ओकर जिंदगी नहि बिततै? जिंदगी बीतते तऽ हमरा कपार में साइड। हाँ, तऽ की एक बेर जे हमरा मिथिला में बियाह भऽ जाइ छै हाँ। से भऽ जाइ छै, ओ पत्थर के आ लकीर एगो छै। हमरो गप सुनू। ए बाप रे बाप, ओहन मोछ वाली कन्या के जे हम रखब, हाँ। ओइसे पनिया हम आत्महत्या नहीं कर अच्छा, नहि। नहीं की। आ एकर जे मोछ नहीं रहत कह कही तब हाँ। एकरा के रखतो के? है, मोछ केना नहि होतै? कहू। हम मरद छी तऽ हमरा मोछ नहि होत? अहाँ एहन किया बात कहै छी यौ? अहाँके कहू नहि होय तक तब फेर कहे नहि होत के तब हम मरद छी, हमरा मोछ नहि हेतै? मरद छी तऽ की? हमरा जे है से मोछ सुनू वाली कनिया बाबू, से बियाह करा हमर देलक। गप सुनू अहाँ। कहू। बियाह तऽ भऽ गेल। तै एना केना बियाह भऽ गेलै? अरे बियाह केना भऽ गेल? तऽ बियाह भऽ हमरा गेल, जे से आब जेना ठेक तेना फुसला लऽ कऽ जे- जाय पड़त अहाँके, ठेक आ फुसला नहि तऽ कऽ हम जे से पुलिस दरोगा आ जे हैत से हम कऽ देब। हँ ठीक है, करू। कथी जे होय करू, कनिया के तऽ अहाँके लइए जाय पड़त। आ जे कहि से देलहुँ। ठेक केहन फुसला तो कऽ हमरा अहाँके राति लऽ में जाय मुँह कान पड़त झाँपि के कनिया जे से बियाह करबा देली मोछ वाली कनिया से। अरे भरि रास्ता मारैत भेल एलै, तोरा नहि किछु कयल भेलौ? लोकके हल्ला कऽ दैतिही। कोई लोग छेबे नहीं छले हुआं पे। हल्ला कऽ दै हैया छै। भौजी बड़ा मारलक हमरा रास्ता में, आ कहै छी ना ए, रखबो तोरा। बाप रे, मोड़ल। हमरा बाप रे बा, हे, हमरा जे है से रुको, हमरा ससुराल में लाके हमरा ऐसा बुझै मारे नहि जा छी। जा केना हमर बेटी के मारलक एते मान हुआ कहै छी ना, की कहै छियै? हाँ? दुख तऽ हमरे अहाँके छै। हाँ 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 ओकरा बुझा कऽ कहथुन। ठीक है आय। पाहुन की करबै, आब तऽ जे छियै से तऽ लऽ जइयौ हुनका, बुझलियै की? हमरा सबके नाक टीक कटायब, अहाँ लऽ जइयौ, जाउ। ये हमर बात सुनू। हाँ। हम जे है से बियाह कहने छी तऽ एहिके मतलब कि हम मोछ वाली कनिया के छोड़ि देब। अगर अहाँ हमरा साथे चलब तऽ चलू। अरे, बकलेल छी की? आँय? ए, हमर बकलेल घरवला की छी? डीएमसीएच में नौकरी करैया, सएह सनक से आएंगे हमरा। ए सएह सनक हाँ। सएह या तऽ हम की छी? हमरा ननद के घरवला आ सुना दोना नहि हेतनि। केना होतै? मुखिया सरपंच के बजे नहि आबो। ए, मुखिया सरपंच की करतै? चलू ना अहाँ हमरा साथे। ई मनसा बौरा गेलै या। अरे तोरी के है बौरा बुढ़वा गेलै। सठिया गेल छी, केकरो जाय दियौ ना, हुनका रख लिया। हाँ तऽ हैया लिअ ना लो। ए, हुनका हम की करब रख के? अरे भाई, मोछ वाली कनिया के लऽ कऽ हम की करब? अहाँ हमरा साथे चलू ना। देखै छथिन। सरवा के भुसकाल में मुड़ी धके देल लाठी देल लाठी हे। घर लाल कऽ देबै। अहाँ लऽ जेबै? अहाँ हमरा साथे चलू ना। अहाँ लऽ जेबै कि नहि लऽ जेबै से पहिले सीमा हमरा भोग कहू। देबै। बाप रे, हमर करेजा पुतहु जे है से बनि तोड़ि जेतै। देत। लऽ जेबै? हे अहाँ चलू ना। हे, भरि भरि भरि। माय गे। एकरा जखन से प्रेम से कहि रहल छी, हाँ, हाँ, कहि लऽ जा, रहल छी, बाप रे। कहि रहल छी। हाँ? लऽ जा, लऽ जा। माय गे। गिर गेली। हाँ हाँ उठौ तऽ बाप रे। दोसर के मारैत मारैत अपने सुति रहै छथि। हैं? की करबै, लऽ जेबै? हाँ हाँ सुहृदय मोने लऽ जा, आ नहि तऽ एतै मारि कऽ कतौ गाड़ि दे। नहीं नहीं, बाप रे, हम लऽ जायब। बाप रे, मरिए जायब, ऐसा बढ़िया है कि मोछे वाली कनिया साथे रहो, लेकिन जिंदा तो रहो। हाँ जाओ, लऽ जाओ। चलू चलू। अरे बाप रे जाइ बाप। छी भौजी ए। आँय? चलू चलू। कहने है लात के बाप भूत। रे। ओरिया भौजी कऽ जाइ छी की? आ सुनू। जाइ छी। अच्छा, चुप चुप। बाप रे। कहलहुँ डरे के नहि काज यऽ, मोछ यऽ दैया, पार्लर लऽ जायत। ठीक है। बुझि गेलियै? 6 6 दिन पर पार्लर जायब, आ जहाँ ने किछु कहत कि बजा लेब हमरा सबके। पैसा गनने छियै, पैसा फोकट मे नहि केने छियै। अच्छा बाबू। निके रहा। आ हे सुनू। हाँ। कोनो हे हाँ जँ एक थापर एकरा लगतै तऽ 10 थापर अहाँके लागत, बुझि गेलियै? हाँ। आ सुनू, दहेज मे एकरा लऽ जाउ। हाँ जहाँ ने किछो एकरा करब आ कि हमरा दुनू के बजैहा। ठीक। एकरा संगे रहिया हरदम। ठीक। देखै मर्दाबा कतौ जहर माहुर नहि दऽ दै ओकरा, बुझि गेली? पहिले जे किछु दै तऽ पहिले तू बाप एकरा खुअबिहा, तखन हिनका दिहन, बुझली? जो। चलू चलू, जिंदगी बचत। बाप रे बाप, चलू चलू। हे मालूम है एगो बात? लात के भूत बात से नहीं मानता। दू चार लात देलिए तऽ माँ मानलक है ना। बाबूजी। हाँ। की कहियन? हाँ। बैसो, हमरा नहि भरोस होइ छलै हाँ एमल भोगिया के लऽ जेतै। हमरो नहीं भरोस होइ छै। बुझलखिन? लेकिन लात के भूत बात से मानलक। अच्छा बाबूजी, एगो गप हमरा पहिले कह। हाँ हाँ फुलमतिया दीदी बड़ सुंदर छनि। हाँ। एमल भोगिया के कथी खा के जन्मेलखिन जे दाढ़ी मोछ ओकरा उगि गेलै? गेल छली नहीं बकरी चढ़बे। हाँ। आ बकरी के पीछे पीछे गेलियै। हाँ। एगो भैंस अयलै ना। हाँ। जब मारलक लठानी पेड़ ऊपर। हाँ। आ ताहिके बाद इहाँ जन्म लेलकै हन। अच्छा एगो गप कह, जखन हाँ। एहन देखलखिन तऽ किया ने जहर माहुर खुआ देलखिन? अखन जे एतेक दिक्कत हमरा झेलऽ पड़ल हँ। लेकिन बेटी है तऽ बेटी के जहर मान किया तू माय अच्छा, नहि जे है। जे भेलै से भेलै, गेलै अपना घर, बुझलखिन? आ हमहूँ अबै छियनि, बुझलखिन? साँझ भऽ गेलै, बाहर भीतर से चलि आबै छियनि। हाँ। आ हिनका जे कहै के छनि, करै के छनि से कर लेब। हाँ। अहूँ आरके एहन बेटी होत तऽ एहनते करब शादी जेना हम कहलियै एना, लेकिन एहन बेटी हमरा एना नहि जलवायब भैंसके लथारि खाके।